कते कते भऽ जाइए, खींचते खींचते हमर जान चलि जाइए। जा, कपड़ा तऽ बहुते है, साबुन कीन के कथी करू? खींचू के पहले अपना मंगा लू साबुन हम। आ बतावा के बोलबै छी। बतावा, बतावा चलि गेलै, बतावा। गिदिया गिदिया चलि कतऽ गेलै? आब हमरा कपड़ा खींचे के एक तऽ जाड़ा है, धूपो नहि उगै है। कतऽ चलि गेलै बतावा? बतावा अभी तक ले नहीं एलै। बड़ रीस उठे अब। ये के तुरंते में आता नहीं, तुरंते में कतऽ गायब हो जाए से नहीं जान। देख तेरी के, बतावा कतऽ चलि गेलै बतावा? ई सन का आवाज सुनबो नहीं करे, ये के तुरंते में गायब हो जाए। वो आइले, यो तो लगे में पूरा सनका है। कहली है कि ढोलवा के दुकान में जो 501 साबुन लेके आ। हे भगवान, इका तो समझ नहीं आवे। ढोलवा के दुकान में जो 501 साबुन लेके आ। हाँ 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 हाँ, जो बुझाए कि इहो तेने सटिया गेले, लइयो के होते कि नहीं होते पता नहीं। चलू, इतने कपड़ा ताले खींचे छी, देखे छी अबे कि नहीं होते। आजकल सामान सब कते महग भऽ गेलै, खाहे नहि लगे। काल्हि रहै 100 रुपया, आइ भऽ गेल 110। रे रे नौकर बारे, बढ़िया से धर ना। अभी तो ओकरा छी तो ना। वाह वाह, कते नीक धऽ देली, बढ़िया से। बढ़िया से धर, पैसा तोर काटि लेबो, कहि दै छियौ हम। बढ़िया से धर। नहि, बढ़िया से धरै छी बात। ना, ई यही लहे। एहिमे के एगो काहे, एहिमे के एगो बिका गेलै। ठीक है ना, बढ़िया से धर सबके, सब चीज के बढ़िया से धर। ठीक है। दुकान में हमर सामान सब घटि गेल कि तो चुरा लै छी रे? केहन बात करै छा? दुकान में कते दिन सामान से सब काम कम करै छी जाता है। तोरा में से नहि देखै छौ? हैं? ठीक है, बढ़िया से धर, बढ़िया से धर। धर धर छी रे, जा ई तेल धर छी, ई तेल। पाव रोटी सब आजकल केहन दऽ दी, खाने लगी। पाव रोटी। हाँ मालिक, या धरै छी, धरै छी। धर धर, बढ़िया से धर तो। ठीक है, पाव रोटी धरै छी, आइ पाव रोटी। की लेबहो? ई कोन सामान है, हमरा समझ में नहीं आबिया। सामान सब के नाम पूछ तो एकरा से, कथी कही दिमाग पुरान। कथी हमरा बुझा ई गारि पर छौ। ओ बा, गाड़ के ना पड़ती हमरा ये। गाड़ नहीं पड़ी। हमरा दिमाग पकड़ा दी तो कथी कही, बढ़िया से पूछ ना एकरा। कथी हमरा सबके दिमाग ने नहीं सर खाइ छौ? कथी कही है? मालिक, हम बुझै छियै, ई सार बौका अहाँके गारि पड़ैया। गाड़ी पड़ी है? अरे तू तू कोन गाड़ी पड़ी छी रे? तू तो गाड़ी नहीं पड़ी, कुछो कही। हाँ हाँ, हमरे गाड़ी पड़ी है रे? कोन गाड़ी पड़ी रे, पूछ एकरा से। ए, हम बुझ गेली मालिक, अहाँके पांच गो बेटी है ना? हाँ। तो जब में एक को एक है आ एगो कही हबे ई बौका दऽ दिअ। हब्बा रे सार, हम रे ए रे सार बौका रे, एकरा खुल जा। ए, तोरा डर होई कि नहीं सार? जे एगो टांग टूटल सेहो तोड़ देबो हम। तोरा डर होई कि नहीं? ए, मार दे रे सार, हमर बेटी तोरा दीदी हो तो सार, तो बेटी तोरा दीदी ए, मार न सार, हमर पैसा तो कथी गेलै सार? की सिया सिया के मार सार, भाग जो। सार भाई तू के बात कर ले सार वो टाइम लेके आ देबो हम।